बोर तोर लगा देलियै आब खिचड़ी जे छै बेचै लए चालू करै छियै जय हो काउंटर महाराज गोर लागै छियै पहिला पहिला दिन छियै बहिन बटा बढ़िआँ होय आब जे छै खिचड़िए बेचबै सब दिन पाँचे रुपैआ प्लेट तऽ छै कोनो बेसी छै बैठै छियै देखै छियै पहिला बहिन बटा के करै छै जे आइ पहिला बहिन करतै हमरा लेल भगवान छियै उ भगवान आ बाप रे बा कतऽ गेलै ठेंगा ए एते गरम खिचड़ी एहन खिचड़ी के देतै आँय जे खेतै सेहो पछतेतै जे नहि खेतै सेहो पछतेतै छुइ गेल धोती पर गरमा गरम खिचड़ी 5 रुपए में पेट भर के खा खत्म हो गया तो 500 रुपया इनाम हुआ था बीरी दास के जाए जाए तो पुरवा के चुनने लगे 500 रुपया इनाम। हाँ, एक प्लेट खिचड़ी दे हफ्ता। एक प्लेट खिचड़ी लेबी? हाँ। पहले पैसा ला। भैया रुक जा, पहले खिचड़ी दा ना। बउआ टाका दही ना तब ना भैया, देबो रुक जा, खिचड़ी। रुक जा भैया, लाओ 5 टका घुमा दो। 5 गो टका की घुमेबी? 5 टका के कते पेटो भरतो रे, 2 प्लेट खा लेना। ठीक छै, दा दो। गरम गरम छै, देखी छै ना गरम रे, हाँ, धुआं ई तो निकलै छै। ई तऽ करिया खिचड़ी छै। कहलियो ना पहिले जंगली खिचड़ी छै जे फौजी अच्छा, सब खाइ अच्छा, छै। दा- देखी बतबै छियौ, विटामिन ए, विटामिन ए के बाद कथी होइ छै रे? B. B C D A to Z vitamin छै, बुझली? हाँ। तब ने फौजी सब खाइ छै तऽ ताकत बढ़ै छै रे, दुश्मन के मारै छै बॉर्डर पर। अच्छा, तऽ आ जंगली खिचड़ी छै, एहिमे आलू पालक प्याज टमाटर नून हल्दी बुकनी मिर्चा सब कुछ मिलायल छै। अच्छा, तऽ हाँ, बड़ ताकत छै, एहन छै ने खिचड़ी में ताकतवर खिचड़ी छियै। दै छियौ एक प्लेट खिचड़ी। बौआ चम्मच नहि रखना छियै, हाथ से खाय पड़तौ। ठीक छै, खा ले। ले खो। जय हो जय हो बहिन बटा भेलै। एहिमे तऽ मार गुड़ा की कहाँ और देने छै। अरे मार गुड़ा नहि छियै रे, जाली हम खिचड़ी देखब तऽ छियै। पहिले कथी छियै ई? तऽ गुड़ा आर देल छै एहिमे। जंगली खिचड़ी छै रे, खेबही कि नहि तू? ए ई गाय गाय के खाय वाला छै, आदमी के नहि। देखक तऽ ई ढुकरी ढुकरी। अरे कोबी के डाँट छियै रे, कोबी डाँट छियै, खेमे तऽ खो। कोबी डाँट आदमी खाय छै कि कथी? हेरो खेबही कि नहि तू? अच्छा, खा ले। हाँ, खेबे तऽ खो, नहि तऽ जो एतऽ से। 5 गो टका नहि देबो ओहो घुरा कऽ, आ नहि तऽ 10 गो टका कुछो नहि भेटतौ। नहि तऽ अपन ले ले 2 प्लेट खिचड़ी ले अपन, जो जो तू गाय भैंस के खिए जो, भाग। नहीं। पहिले पहिले बहिन बटा करे ला एलो। खेबे तऽ खो, नहि तऽ जो एतऽ से। खिचड़ी जाइ छै छियौ। खिचड़ी। हाँ, तऽ हम जाइ छियै। हाँ, जो। लाबऽ 5 टका। नहि जे 5 टका नहि छौ, जो। किया? 5 टका लाबऽ। पहिले बात कर लियो बौआ, 5 गो टका नहि देबो। 2 प्लेट तू खिचड़ी खो ना, मना कर लियो हम तोरा ई खाइ ला। खिचड़ी खाइए वाला नहि छियै। कथी छियै? नहि खाय वाला छियै तारे? ई गाय जंगली खिचड़ी छियै रे। ई गाय के खाय वाला छियै। हाँ जो, तऽ तू गाये के खिया दिए। नहीं पहिले जो 5 भाग। टका दे। जो ना रे, एक प्लेट और ला लिया, काल्हि ला लिया, गाय के दिए जो। ए, एक खुला प्लेट नहि छै। उ लाबऽ तऽ सही। खुला नहीं छै, जो। लाबऽ। जो अरे प्लेट ला ने रे, खिचड़ी तू हम तऽ लाबी। हम कथी मुँह में ला के जेबै? ला एने प्लेट ला। जब भागे ता से बुढ़बा, भाग भागे ता से, निकल। भोरे भोरे आबि गेल हन। बुढ़वा के डकची में पिलुआ फड़ जेतै। 5 टका ठकि लेलकै। 5 टका के बिस्कुट कीन के खेतियै तऽ जीवन मचतै। की भेलै रे पलटनिया, किया बड़बड़ाइ छी रौ? ओतऽ बुढ़वा एगो दोकान खोललकै हो। कोन? खिचड़ी खेलियै ने, बड नीक लगै छै। कोन बुढ़बा रौ? उ बीड़ी दास रहे छ उहे। कतऽ? ओतऽ ओ चौक लग चाय के दोकान के बगल मे? हाँ। तऽ की भेलो, खेलही? हाँ हाँ, नीक लगे छै रे। 5 रुपया में पेट भरि के खेलियो। 5 रुपया मे? हाँ। कते देलको रो? 2 प्लेट। 2 प्लेट? हाँ, 10 रुपया मिला के 2 प्लेट। अच्छा अच्छा, ओकरा लए खुला नहि हेतै तब? हाँ। जाइ छियै हमहूँ खाइ लए। कतऽ ने अतै ने? हाँ हाँ। ठीक छै, जाइ। ठीक छै, तऽ हमहूँ आब जाइ छी गाम पर। पलटनिया कहै छलै जे बुढ़वा आइ खिचड़ी बेचै छै, ठीकेमे कहै छलै। बोर्ड तऽ देखै छियै लगल, गरम गरम खिचड़ी पेट भरके 5 रुपए में खा गए तो 500 रुपये इनाम, बीरी दास का वादा। हो बाबा, तू बेचै छौ? हाँ बौआ, की करबै बेटा? केना? पुतोह भीन कए देलकै जहिया से, खेबा खोरा चीज कुछो नहि दै छै। अच्छा अच्छा। कहलियै खिचड़ियो बेच कऽ तऽ दिवस खिचड़ी तोहे गुजर बनबै कटी। छौ? हाँ, खिचड़ी हम अपने बनबै छियै बौआ। तऽ तू 500 रुपया इनाम कथी के छौ? देखी, 500 रुपया इनाम रखल गेल छै एहि दुआरे, 1 प्लेट खिचड़ी देबो, अगर सैध गेलो तोरा बुते, तऽ 500 टका इनाम। आब सोची केहन सुंदर खिचड़ी छै हमर, 1 प्लेट खिचड़ी सैध गेलो तऽ। दह तऽ देखै छियै खा कऽ। कहै तऽ 5 छलै। गो टका ला पहिले। दहन पहिले खा कऽ देखै। नहि नहि, खिचड़ी छै बौआ, पहिले मेहनत से खेबह बनबै तब ने। छियै। तू दह ने। नहि, पहिले टका दही ने, बहिन बटा नहि भेल छै। पलटनिया एखन खा कऽ गेलो ने। हाँ, ओ तऽ कहनैये हेतौ ने। हाँ, से तऽ कहलकै बड़ बढ़िआँ छै। ए, हमरा खिचड़ी के जोड़ा नहि छै। स्कूल मे जे छै बनबैते रहियै, तऽ कहलियै आब गामो घर पर बनबै हाँ छी। भना बूढ़ सूढ़ दूरा पर बेचै छै, एहि दऽ कऽ आबै जाय वाला रास्ता छै, सब एते खेतै। सब एते खेतै। देखै छी, गरमे गरम देखा। खिचड़ी छै। हाँ, देखी। कखन बनेला? भाप आबिते छौ। गरमे गरम छै। साँझो में खाय ला भी इएह खिचड़ी, तैयो गरमे रहतै। दह ने। पैसा दही ने, टका दही ने पहिले, घाटा लागि जाइ छै। अरे दहन एनामे। हम हम आते तऽ रहै छै, भागि थोड़ी ने जेब। नहि, हम आइ पहिला दिन छियै, जब तक कोई टका अच्छा, नहि देतै लऽ। तब तक ककरो नहि आइ देबै खिचड़ी। बूढ़ सूढ़ छ, तोरो नहि बेसी परेशान करबह। ले हला पैसा ला। 5 गो टका। जय हो, लागै छै हमर पहिले धंधा खेबह चलतै तब बौआ। ने। नहि। आ पूरे खेबह तऽ 500 रुपया दिए पड़तौ। ताहिमे कमी नहि है, देखी। देखे। पहिले हम 500 टका रखने छियै। देखे दा ने। नहि नहि, देखी, दूर से देखी। 500 टका अतऽ रखने रख। छियै। अतऽ रख। वादा नहि देखै छी लिखल छै? वादा तऽ केलिए, लेकिन फेर? की पता तऽ कोई नहि छै, तू नहि देबह। केना नहि? तऽ धंधा करै छियै, धंधा पर बैठल धंधा छी एखन तू बौआ। नये खोललह न एखन? नया दसे हम नहि बुझै हाँ छियै। तऽ लाब। प्लेट आर तऽ बढ़िए बढ़िए छौ। कीन के आनबे केलियै, कहलियै धंधा करबै अपन तऽ की बगियो लेबै ए। खिचड़ी मे। दहन तोर से दहो पर पतरका खिचड़ी नहीं दह। बगिया आर छै खिचड़ी मे। जंगली खिचड़ी छै बौआ, ई एहन खिचड़ी खेबह छै तब ने। ने। पलटनिया तऽ कहै छलै जे बड़ नीक लगलै। बड़ ताकत छै खिचड़ी मे। ला। फौजी जे छै इएह खिचड़ी खाइ छै। चम्मच दान हो। न, चम्मच नहि रखने छै। गाम घर के लोक हाथ से खाइ छै, तब पेट भरै छै, संतुष्ट भेटै छै। ए तऽ खिचड़ी मे ढेपा ढेपा की छियौ? बगिया छियै, बगिया। खिचड़ी मे लोक बगिया दै छै ने। और लेबी बगिया तऽ ले हे ने। खा ने दे पहिले। हो ने बौआ। चम्मच दे ने हो। नहि, चम्मच नहि छै। हैया खेबै सरबा केना? रखने छियै, इएह से काटि कऽ दै छियै। महकै छौ। नहि, टेस्टगर खिचड़ी छै। नून कम नहि ने छै? नून कम छौ। आँ? नून कम छौ। नीक लागै छौ? नीक तऽ बड़ छै। बौआ, ई एहन खिचड़ी ओ। छै ने। एहिमे तऽ कोबी के डाँट आर छौ हो। तऽ जंगली खिचड़ी एकरा कहै छै। ई जे छै ने, फौजी बनबै छै जंगल मे। देखै छियौ अल्लू के छोलका आर भूसा आर। ई जंगल में खिचड़ी बनै छै, फौजी सब बनबै छै। अपना बाप रे। सबके छौ। गाम देहात में के बनबै छै एहन खिचड़ी? कोई नहि ना। ताहि दुआरे एकरा कहै छै जंगली खिचड़ी। ई खिचड़ी जे खाइ छै तऽ गायो भैंस नहि गुदा नहि छै मनुख के, आ दूधो बढ़ै छै। तू तऽ एनामे ठकै छौ। कह तऽ कोबी के डाँट खिचड़ी मे देतै? जंगली खिचड़ी छियै बौआ रौ। लाब, हमर पैसा लाब। नहि। हे, पैसा एहन लाब। एहन काम हम नहि करै छियै। हे, बूढ़ सूढ़ भए गेल एना एहन काम नहि करब बेईमानी वाला। बेईमानी वाला नहीं, वादा केना छियै? तऽ हम वादा- वादा करै छियौ तऽ तू नहि करबी। खिचड़ी देलियौ, वादा खा एहने लेली। करबह? देख तऽ, भूसा देल छै, मार देल छै, आलू के छलका देल छै, कोबी के डाँट छै। कोबी के डाँट छै तऽ हम पहिले ई सब- कहलियौ ने, ई जंगली सब की खिचड़ी छै? कह छियै। तऽ, ई सब मनुष्य खेतै हौ? जंगली खिचड़ी छै, खेबा तऽ खो, नहि तऽ जो अपना गाय भैंस के हे दिहे। पैसा लाबऽ तू। दूधो बढ़तो, खो ना। हे, दूध गाय भैंस के बढ़तै कि हमरा बढ़तै? हाँ तऽ गाये के खिये जो ना, हमरा बेचै से मतलब नहीं, छै हम बौआ। नहीं खबर, तू पैसा दे। नहीं है तो पैसा जो। हे, पैसा दे ना। नहीं भेटतौ रे। बूढ़ भए गेल तू, ई ठीक नहीं करै छ। कथी तऽ आइ काल्हि हम तऽ जे कहिया नीके केलिए। बूढ़ भए गेल, ठीक नहीं करै छ। हमरा बुझाइ इएह चालि छिछा देख के तोहर बेटा पुतोह अलग करि देलकै। ई चल छिछा देख रे, स्कूल में हमरा नौकरी भेल छलै, ओतऽ खिचड़ी बनबै छलियै। इएह खिचड़ी स्कूल में खाइ भीगो कए देलकै तऽ एगो सरवा दए देलकै अलग बैठ के। डेकची कीन के आनलियै, प्लेट कीन के आनलियै, ओहि सबके दाम ऊपर करबै ने, आ तू वापस करै छी खिचड़ी। तऽ ई खाय वाला छै? हम्म? हाँ, गाय खाय- भैंस के खाय वाला छी? गाय भैंस नहि खाइ छै, मनुख खाइ छै खिचड़ी जो ने। तें तऽ एक डेकची छ, अखन सधबो नहि केलक। सधि जेतै, साँझ तकमे सधि जेतै पूरा। अखन भोरे किरिन उगबे केलै। खेमा तऽ खो, नहि तऽ जो एतऽसँ। हे, हम नहि खेबै, देखा तऽ। बौआ, नहि खेबही तऽ ओहिके हम तोरा जबरदस्ती हमर नहि तू कहबौ। पैसा दे, हम ई नहि खेबै। बेसी नहि, भाग, पाँचे टका के हम ई खिचड़ी। नहि खेबै, ले। नहि नहि, जो। पैसा दे। भैया, हाँ, की रे? बुढ़वा हाथ का खिचड़ी खाए मन निकल। गो भाई, तू तऽ और हमर दिमाग खराब कर देला। भोरे भोर कहली बड़ नीक छै, 500 रुपया इनामो दै छै, हम ठका गेलियो 5 रुपया दए हाँ के। तऽ देखक तऽ लिखलो तऽ छै। अरे, गाय भैंस के खिचड़ी दै छै आ गुंडा देल छै ओहिमे, मार हमहूँ देल तऽ छै। खा के गेलियो। खेलियो ने खिचड़ी आ चलि गेलो भीतरी। तू कहली जे बड़ नीक छै, आ तऽ आबि कहबा भूसा हमहूँ गुंडा के एना खिचड़ी दै छै। पैसा वसूलै लए एलियै तखुनका। पैसा लाबे ने हमर तू। हम देखी वादा केने छियै। अरे तऽ वादा एहने खिचड़ी खेबै? नहि खेबै तऽ नहि खो, जो। पैसा- पाँच पैसा टका- दे हमर। को- हे, पैसा लेबी रे? हे, पैसा दे हमर। पैसा, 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 पैसा। हे, पैसा दे हमर। छोड़। पैसा लाबे। ए, पैसा लेतै। पैसा लाबे हमर। तखन हम छोड़ला कि नहि तू? हम खुदका ला ले। पैसा 500, 500। अरे, खिचड़ी गिरता रे। 500 केना रखना छौ? रे, 500। तोरा एखने हम पैसा तू नहि 500 जाइ छै पैसा लेबही हमरा सँ? चल भाग एतऽ सँ। 500 लए करो। वादा केने छियै, वादा कि नहि? पैसा ला। चार डंडा देबऽ ने सुधर जेबै। पैसा दे हमर, 500 ला। पैसा दे, पैसा दे हमर, पैसा ला। टका नहि भेटतौ रे। पैसा लाबे। पैसा लेतै, पैसा, पैसा लेतै। भगला कि नहि एतऽ सँ? पैसा, पैसा लाबे, 500 रुपया लाबे। हैया हो भैया, मोबाइल हो। कहाँ? हैया, हैया। ए, हम 500 रुपया असूल के रखबै। पैसा लेतै, पैसा। भाग एतऽ सँ, जो। पैसा लाबे। नहि छै। नहि, भाग पैसा एतऽ सँ। पैसा लाबे। पैसा नहि भेटतौ। सुन, हट ने, हमरा नंगा छै, कोना के देखै छी? मार लहा। मार देबौ। तऽ की लिखना छै? 500 रुपया इनाम, एहने खिचड़ी बेचै छ? चाहे केहनो खिचड़ी देलियौ ने तोरा, हम अपन वादा पूरा केलियौ पंचायती ने। बैठब। जो बैठा दिए, जो। की हम लिखना वादा छै? पूरा केलियौ ना, तू अपन वादा कर केहने पूरा, जो। खिचड़ी हौ? खेमा तऽ खोल लेबा, पलट देली। भाग एतऽ से, जो भाग। उझेल देबै डेकची आर के। डेकची उझेल देबही रे। धिया के मारे क्या छौ? कथी ला तू हमरा संगे दोकान में जबरदस्ती लगबे करै देबऽ छी? तऽ। तोरा बाप के घर छियो रे। तऽ तोरा बाप के हाँ? छियै, चौक छियै। चौक छियै, चढ़ा छियै। भाग एतऽ से, निकल। चौक देखो, हम छियै। काल्हि से तू केना दोकान लगा लै छ। जो ना, देखै छियौ। लाए, 500 रुपया लाब ना। अरे भाग एतऽ से। 500 टका दै छियौ, 500 लेतै। काल्हि से तू केना लगबै छ दोकान से हम देख लै छियै। जो, हमहूँ देख लै छियै। 500 टका लै ला हेतै ने? एकरा फ्री कर छै रे? मेहनतसँ खिचड़ी बनेने छियै, एते मेहनतसँ धान उपजलियै, हँ, ओकरा कुटेलियै, जाके गुड़ा भेलै, ओहि चाउरके जे छै भात बनेलियै, माड़ पसलियै, ओहि खखरी धानके जे छै हम खिचड़ी बनेलहुँ आ से एलियै बेचै लए। तऽ ताकत रहै छै? गाय भैंस खाइ छै तऽ ताकत होइ छै, मनुख खेतै तऽ ताकत नहि हेतै? एहिमे कोबीके डंटी सेहो देने छियै। ताकत नहि छै? गाय भैंस खेलासँ ताकत होइ छै। गायके दूध बढ़तै, मनुखके दूध नहि बढ़तै खेतै तऽ? काडी खोल लागि गेल धोतीमे। आब एहन एहन छौड़ा सबके आइ दिनसँ खाइए लए नहि देबै। मेहनतसँ खिचड़ी बनबै छियै, एकरा सबके जे छै जंगली खिचड़ी खाइमे कहै छै मार गुड़ा छै। अइहे आब देबो खाइ लए। सगरे गन्दा कए कऽ राखि देलकै। बाप हे, बुढ़वा हे रहत।